जे छै ब्राह्मण उम्मीदवार उतारलकै तऽ ओहि पर अहाँके की कहब? पॉलिटिक्स केनिहार व्यक्ति क्षेत्रक जे छथि से जाति पर नहि दौड़थिन। हमहूँ ब्राह्मण छी, हमहूँ मैथिल ब्राह्मण छी, ठीक छै। ओ नहि हमरा क्षेत्रक छथि, जाति जरूर छथि। ओ लोकही प्रखंडके मनसापुर हुनकर घर भेलनि। किया ई फुलपरास विधानसभामे आओर कांग्रेसके उम्मीदवार नहि भेटलै? ताहि दुआरे जाति पर जे पॉलिटिकल व्यक्ति छै ओ जाति पर नहि जेतै। आ शीला देवी प्रचंड बहुमतसँ ओ जीतल जा रहल छथि बौआ। लोजपा एहि बेर अलग चुनाव लड़ि रहल छै आओर एतयसँ विनोद कुमार सिंह उम्मीदवार छथिन, तऽ हुनका पर मे की अहाँके? नहि, लोजपा लड़ि रहल छथि, हुनकर जे की कहै छै जे पार्टी अध्यक्ष चिराग पासवानके अपन एकटा अलग स्टैंड छनि। हँ, लेकिन ओहो निष्क्रिय रहता। 10 तारीखके शीलो मंडलके झंडा फहरेतै आ शीला मंडल जाके विधानसभामे बैसतै। शपथ ग्रहण जे 25 या 26 नवम्बरके हेतै तऽ शीलो मंडल शपथ ग्रहण करतै। कहै छै जे फुलपरास विधानसभामे चुनाव होमय जा रहल छै, तऽ अहाँ सब कोन मुद्दा पर, कोन आधार पर एहि बेर वोट करबै? आओर अहाँ सबके जे छै मुद्दा की छै जे जनताके की हेबाक चाही अगिला 5 वर्षीयमे, से की विकास हेबाक चाही, कोन मुद्दाके लए कऽ अहाँ सब वोट करबै? शिक्षाके लेल विकास हेबाक चाही, लेकिन शिक्षा एखनो छै, इसकुल बनलै लेकिन ओहिठमा मास्टर नहि छै, ओहिठाम पढ़ाइ नहि भऽ रहल छै सही ढङ्गसँ। एहिपर भी एहिपर ध्यान देबाक छै सरकारके। एहि मुद्दापर हमसभ वोट करै छियै, सरकार ठीक अथी करतै। रोड छै, नली छै, गली छै, सरकार योजना नली गलीके बहुत दए रहल छै, लेकिन नली गलीमे काज सही ढङ्गसँ भऽ नहि रहल छै। सबटा पैसा रास्तेमे रहि जाइ छै, जनता तक पैसा पहुँचै नहि छै सरकारके। आओर के लेल जे छै वोट करैके लेल अहाँ सब अथी आतुर होइ जे छै नया उम्मीदवार भेलै हँ, से एहि बेर एन डी ए उतारलकै हँ, कांग्रेसो जे छै नया उम्मीदवार देलकै हँ, तऽ अहाँके ओ प्रति की मतलब नया ख्याल, मतलब अपना मनमे की अछि? जकरा सपोर्टमे केन्द्र सरकार छै ओ राज्य सरकार ओ आगाँ बढ़तै। सपोर्टमे केन्द्र सरकार नहि हेतै, राज्य सरकारके फंड कम रहतै तऽ बेसी काज नहि कए सकतै। एतऽ जे मुद्दा छै, मुख्य मुद्दा सबसँ बड़का मुद्दा छै बाढ़िके, कियाकि जखन कखनो भी बाढ़ि अबै छै तऽ बाढ़िके कोनो रोकथाम नहि करैके लेल सरकार एतऽ नाकाम रहलै हँ। जे पिछला पूर्व 15 सालसँ सर जे छलखिन गुलजार देवी हमर सबके पूर्व विधायिका, ओ नाकाम रहलखिन हँ। आगू जे केओ भी अपन सरकार बनेता, हमरा सबके मुख्य 3टा 4टा मुद्दा यऽ। सबसँ पहिलुक मुद्दा बाढ़ि भऽ गेल, दोसर किसानके सिंचाइके व्यवस्था हेबाक चाही। खेतमे कोनो भी किसान जे छै से कोनो भी फसल जे बोइ छै तऽ ओकरा समयपर सिंचाइके कारण बहुत सारा फसल खराब होइ छै, पर तऽ दोसर मुद्दा यऽ सिंचाइवला। तेसर भऽ गेल इसकुलमे शिक्षकके जे छै से समयपर एनाइ आ समयपर जेनाइ, जेकि हमरा अहाँ अहूँ अगर वास्तविक फुलपरास अहूँसँ अगर हैब तऽ अहूँके पता हैत जे एतऽ 10 मास्टर अबै छथिन, हाजिरी बनबै छथिन आ अपन घर चलि जाइ छथिन। तऽ ओ चीज सबमे बदलाव हेबाक चाही। आओर चारिम मुख्य रोजगार छै ई जे शराबबंदी छै, ई शराबबंदी बिल्कुल पूरी तरहसँ फेल छै। हर चौक चौराहा, हर घरके बगलमे अहाँके दारू भेट जायत, हर घरके बगलमे भेट जायत। ई चीज सब सरकार ई लेकिन सरकार तऽ एकरा सफल बताबै छै। सरकार सफल बतबै छै, सरकार ऊपरसँ देखै छै। सरकारके जे छोट छोट तबकाके जते भी अफसरशाही नेता छै सब जे छै से एक दोसरसँ मिली भगत छै। तऽ ई चीज आम जनता जे छै से ई चीज आम जन देखियौ होइ की छै तऽ शराब एखनो जकरा पिन्हार छै से पी लै छथिन, लेकिन जे सरकारी एकटा ओकर कर होइ छलै जे सरकारके खातामे जाइ छलै ओ नहि जाइ छै। जैसे कि अहाँ देखैत हेबै जे कोनो भी टीचरके 6 महीना तक सैलरी नहि अबै छै, 3 महीना तक सैलरी नहि अबै छै। ई सब मुद्दा इएहसँ निकललै हँ। नीतीश कुमार जी जतेक कहै छथिन ओतेक करै नहि छथिन। नीतीश कुमार जीके जे किछु भी हुनकर मैनिफेस्टो इहो बेरका हम सब पढ़लियै हँ, देखलियै हँ, 2-4 गो चीज देलखिन हँ जे 19 लाख नौकरी देब। एतऽ 19 लाख नौकरी अहाँ सबसँ पहिलुक गप एतऽ जे बीजेपी के मैनिफेस्टो में छै, वएह बीजेपी एन डी ए छियै, दुनू पार्टी अलग अलग। 19 लाख ओकर जे छै से नौकरीके देलकै। एतऽ हम सबसँ पहिलुक गप ई कहै छी जे आम आदमी जे ओहिना जे छै नॉर्मली जे छोट मोट दोकान करै छै या किछु अथी करै छै, अहाँ ओकरा तऽ सबसँ पहिने ओकरा स्टेबिलिटी एकटा बढ़िआँसँ ओकरा जगह दियौ, तऽ ओ चीज तऽ नहि भऽ सक कऽ रहल छै। आ दोसर गप एकटा मुद्दा आओर मुद्दा ई यऽ जे अहाँ सड़क देखैत हेबै जे सड़क बनै छै, 5 साल लिखै छै, 5 साल रख रखाव के लिए इतनी राशि दी जाएगी, ओ अमाउंट लिख देल जाइ छै बोर्ड पर। कएटा रोड अहाँके देखलियै अहाँ फुलपरासमे जे रख रखाव करैके लेल दोबारा अबै छै रिपेयरिंग करै लए? बहुत स्थिति खराब, बहुत दयनीय स्थिति छै। तऽ ई सब चीज एकटा मुद्दा छै। एहि चीजके जे भी सरकार, चाहे ओ भाजपा होइत, जदयू होइत या कोनो भी सरकार होइत, जे एहि सब चीज पर ध्यान देतै हमसब तकरे वोट देबै। सरकार अखनो वएह सरकार चाही। केलखिन कुछ आ नहि केलखिन, लेकिन जे केलखिन से बहुत केलखिन। जे अथी सब नीतीश केलकै यऽ, दोसर सरकार रहितै तऽ आओर बिहारके पूरा, बिहारके की भारतके पूरा अवस्था खराब रहितै। नीतीशे टाके बात छोड़ू, हर आदमी नीतीशमे कनिए कमी जरूर छै जे जे धरानी हुनकर सरकार अपना हाथमे छलखिन ताहि धरानी काम नहि केलखिन, काम नहि केलखिन। आओर तैयो हमसब बीजेपी छोड़ि कऽ दोसर पार्टीके वोट नहि दए सकै छियै। अहाँ सब जे छै एहि बेर एनडीए गठबंधन के जे छै वोट करै लए जा रहल छी। गठबंधन माने टोटल बीजेपी और दोसर कोई गठबंधन नहीं। तऽ एनडीए के नहि छै जदयू बीजेपी सब एनडीए टोटल अथी छै अलायंस छै हुनकर, तऽ हुनका वोट करऽ जा रहल। हाँ, उनके वोट करबै। तऽ अहाँ सबके स्थानीय मुद्दा जे किछु हेतै ने जाहि पर मे अहाँ सब जे छै वोट करऽ जा रहल हेबै? हमसब कोनो नहि, सरकार हमरा आरके बढ़िआँ छै, नीतीशो बढ़िआँ छै, नीतीशो खराब नहि छै। मंत्रीमे जब देखल जेतै झाँकि कऽ अहाँ देखियौ 60 बरस पहिलेसँ जे कोन सरकार आ के कतेक नीक केलकै भारतके वास्ते, से झाँकि कऽ सोचि कऽ तब विचार कए कऽ अहाँ वोट दियौ किनको। संगमे मुद्दा इएह अछि कि जहियासँ जगन्नाथ सिंह मुखिया से विधायक बनलथि हँ तहियासँ एहि मोहल्लाके कोइ विकास नहि भेलथि हँ। एतऽसँ 2.5 किलोमीटर कोसी बान्हके छै, कोसी बान्ह एगो छै, ओतऽसँ सुपौल जिलामे मिलै छै। ताहिके बाद से 30 बरसमे एगो खरंजा ठोकि किछु नहि देलथि हँ, चाहे नीतीशके सरकार हुए या गुलजार देवी पदमान विधायक हुए। एहिसँ पहिने अगिला बारी हमसब कहने छलियै वोट नहीं, रोड नहीं तऽ वोट नहीं, तो पर कहलथि कि अगिला बारी अहाँके काम भऽ जेता। नहि रामपीठ मंडल केलथि हँ, नहि गुलजार देवी केलथि हँ। हमसब मोदीजीके चिन्है छियनि, मोदीजीके अगुवाईमे वोट देबनि, हम नीतीश कुमार को नहि चिन्है छियनि। एहिमे इएह हेतै जे हमरा सब शीला कुमारीके हम वोट दै लए तैयार छी हमसब। एहि दुआरे आगू किछु केलखिन हन, जेना हमरा सबके जल नल सेहो देलखिन हन। शीला कुमारी तऽ नया कैंडिडेट छै। नया, हम तऽ नीतीश या मोदियेके नाम चिन्है छियै, शीला कुमारीके तऽ हम नहि चिन्है छियै, मोदीके चिन्है छियै। अहाँ सब जे छै जे नीतीश कुमार और मोदी के अथी पर चेहरा पर वोट देबै?